हेलो, आइ हमर माँके लास्ट छाया अछि। दोस्त, देखू सब गोटे, हमर माँके लास्ट छाया। 9, 11टा, 10, 10टा भऽ गेलियै, 11 हम छी। भऽ गेल। आइ ब्राह्मण भोजन भऽ रहल अछि। देखियौ, भाँटा अदौरी अछि, दालि अछि, आलू कोबी अछि, ई सब सब चीजके तरुआ 4-5 रङ्गके अछि, सजमनि भुजिया अछि, बड़ी अछि, ई बड़ी अछि, बड़ी अछि। तकर बाद हँ हँ इएह कऽ रहल छी। हैया एहिमे सेवइ अछि, एहिमे दही अछि आओर नेबो अछि, अचार अछि, सब चीज राखल अछि। गाजरके हलुआ अछि, तरुआ पापड़ सब बनि रहल छै। किछु बाकियो छै तरऽ लए, सब किछु छै। जल्दी करू, ब्राह्मण सब आबि गेला। आबि गेला। बरखी तऽ हमर पितियाइन करथिन ने।